बाप रे बाप, दूधो खायमे बड्ड भीड़ यऽ। की कहब, दूध खायमे एतेक भीड़ यऽ। कहै ने छियै दूध बड्ड नीक छै। देखै छियै घास काटि कऽ लाबऽ पड़लै यऽ, बाधसँ लाबल यऽ, तकरा आब कुट्टी काटबै। कहै छियै एकटा मौगी जे छै हमर मौगी तऽ तेहन टिकटॉक वाली भए गेल खेनहरबी। बाप रे बाप, दूध सुरकैमे यऽ, जब ओकरा लेलुआ नहि डूमै छै मर्दाबाके एतऽ गाँड़ि फटै छै। की करबै, बाप रे, गर्मिए ततबे छै। आब तऽ कुट्टी काटै पड़तै। पहिले काटि लै छियै कहुना कऽ आ तब ओहि मौगीसँ लड़बै, नीकसँ बैठ कऽ लड़बै। भनसेटामे लटकल रहै छै आ गोबर छुबै छै, नाक बैठ कऽ एना कऽ उठबै छै। देखियौ तऽ पहिले हम कते काम करै छी। कुट्टियो काटऽ पड़ै छै, घासो काटि कऽ लाबऽ पड़ै छै। देखै छियै, कहै छियै एते स्टैंडर्ड मौगी छै आ कुट्टी काटा मशीन कीन देने छियै, तहूमे काटैमे ओकरा पसीना छूटै छै। आ ठोरमे लिपस्टिक जे लगबैए भगदारसँ, कीनैत कीनैत परेशान छियै। दूधे बेच कऽ ओकर मेकअपो खर्चा हमरा दिअ पड़ैए। हमरा ने एतऽ फटैया। देखियौ पहिले ई कसरते कए रहल छी हम आ कुटियो काटि रहल छी। भैया हो ला चाय पी ला। रे टाइम कते कहै छै? ई 10 बजे चाय लए कऽ आबै छै। भौजी कतऽ छौ रे? भौजी टिकटॉक बनबै छ, हम चाय बना के लगेलियो। अरे तोरी के, आइ जाइ छियै मौगिया के बतेबै हम। ला चाहियो टा तऽ पिए दे, थाकि गेलियै, एते कुटी काटलियै। अच्छा ले तो जो तऽ घर, तब आइ हम एकरा देखबै छियै। जो तो चल जो घर जो ने। तामस तऽ तते लहरल छै ने, आइ 10 बजे हमरा ई चाय दै छै। कहू तऽ कते कुटी काटलियै भोरसँ, कते काम केलियै, गोबरो उठेलियै। हे आ गाय छै, देखै छियै, 10 डिब्बा दूध लगै छै। पंखा लगा कऽ हम सेवा करै छियै। ओतऽ पंखा देखै छियै पहिले हमरा गाय लए। आइसँ बेसी मानै छियै हम मौगीके। आइसी लहंगामे एकरा हम सेट कए दै छियै आ तब देखियौ टिकटॉक बनबै छै छौड़ा। चाय बना कऽ लए कऽ एलै धिया पुता। पहिले बैठ कऽ चाय पियऽ दिअ आरामसँ। बुझै छियै, मौगी तऽ हरान करबे करै छै गो बाप। आ छौड़ा केहन चाय बनेलकै आ नहि बनेलकै। चाय तऽ ठीके बनेने छै, बुझाइ नहि छै। आइ जे छै से मौगीसँ कोनो कम पावरके चाय नहि छै। छौड़ो बुझै छै ने, भैया काम करै छै तऽ चाय बना कऽ दै छै। अगबे दूधमे छै ने, गाय राख ने चिन्हियौ। आर जगह पानि वाला चाय पीबै हम। देखियौ तऽ पहिले चाय। अरे बाप रे बाप, मन होइ छै चायके पीते रही। बाप रे बाप, मुँहो पकै छै लेकिन तबो पी लै छियै। की करबै, भूख तऽ लागल छै।